साला हमर ससुर छी भाई, घरे में खेत बकरी गरम। तुरे को है खाना खिलाना, उसके बेटी को है मुझे पटाना। अब बनेंगे हम उसके दीवाना। यौ भाई साहब, यौ केमहर छै हमर ससुर? देखलियै हन यौ? वही चोद, ओकरा तऽ हमरा खाना आगू पाछू करैत करैत हालत खराब यऽ। हमर ससुर कतऽ छै? सुतल छै कि मरल छै यौ? तऽ ई ससुर छियै हमर कि भस्मासुर छियै हौ? बाप रे, ई हमर बाप छियै, धरती के पाप छियै। बहिनी, ई तऽ साक्षात महादेव छियै, उखड़ि गेलै हो। बहिन, ई महादेव नहि छियै। ओहो सार ससुर के तऽ ऊ छियै। अरे बहिनी, नहि तऽ यो बाबू के नहि उठेलियै यौ? ए बहिनी, नहि तऽ अहाँ कथी लाबि गेलियै? ओने नहि ताकू, ओने। यो टाटी वाला उठा दियौ ने हमर बाबू के खाइ लए। ई बहिनी चो, नहि तऽ ओने नहि तऽ कहै छै ताकै लए। हे देखियौ, हे देखियौ बाबू के किंग कोबरा आ भेल ने। रोम रोम। तखन से कहै छलहुँ तऽ नहि। गोहान की महकै छै ओए? बाबू, बाबू। हैं? उठा लिअ। कहाँ उठा लिया? उठा लिअ, उठल। कहाँ या उठल? हेबे देखियौ ने, उठल यऽ, उठल। की कहब अहाँके? करबै अहाँ तऽ पागल तऽ पागल छी। की भेल? की भेल? ई खीरा रखने छियै सलाद मे खाइ लए। भला भए जा, केहन केहन लोक होइ छै। ओ खीरा कतौ ओतऽ लोक रखलकै हन? बाहर मे रखतियै, धिया पुता केम्हरो से अबितै, खा जीतै। वाह, एहन ई बही चोद, हमर भैंसुरो पागल छै। की कहलियै? नहि नहि, उएह कहलहुँ जे हमर ससुरो बही चोद पागल छै, ओतऽ कतौ खीरा रखलकै हन। अहाँ नहि बुझै छियै। की? अहाँ अखन बच्चा छी, अखन अहाँ जनम के ठाढ़ भेलहुँ है। हमरा मोछ भए गेल, दाढ़ी भए गेल, नहि ने। टीक भए गेल, हम बच्चा छी? ई ई चीज छियै। अच्छा। जेकरा काटि के खेलहुँ तऽ पीतो मे ठंडा। अच्छा। आ एकरा जान के बीच मे रखलहुँ तैयो ठंडा। ओहि दुआरे एकरा जे छै जांग के बीच मे के रखऽ पड़ै छै। तब लाउ ने, आब अहाँ रख लेब, हम रखबै। आब हम एकरा ककड़ी बना कऽ खेबै। एना किया करै छियै? बाबू, ई ई हमरो दे ने। बे, हम तऽ पेट मे ठंडा दुआरे खाइ छियै, तऽ हमरो दिअ ने, हमरो दिअ ने करै छी। हमरो एहिमे जेतै ने तऽ हमरो मोन ठंडा हेतै, इएह दुआरे हमरा चुऐ छै। दिअ ने। बहिन चल, एहन कतौ आदमी देखलहुँ हन? हँ हँ हँ। आब की हमर मुँह देखै छियै? हँ बाबू, ई तऽ खेलिए, ओहो कनि दिअ ने। मादर चौकी घर जमैया रहि कऽ हमर कपार के ई मादर चौ चाटि गेल हन। एक बार खीरा दिअ तऽ एक बार इहो दिअ। आइए खाओ। इएह दुआरे मदरा चोद पेट पोसै दुआरे ई एतऽ से जाय नहि यऽ। आँय, काल्हि खुना बोरिया बिस्तारा लए कऽ मादर चोद भागऽ एतऽ से। काल्हि मदरा चोद चलि जइहे एतऽ से। बाबू, हमरा कनिया के दाढ़ी आ मोछ भए गेल छै, नहि लए जेबै, हमरा बाबू मारतै। ओ अगिला जन्म के कर्तव्य छियै। ओकर? हँ। ओकरो मोछ भए गेलै? अगिला जन्म मे जे छलै ओ कर्तव्य केने छलै, ताहि दुआरे ओकरा मोछ दाढ़ी भए गेलै हन। तऽ हम काल्हि चलि जेबै? काल्हि खुना चलि जायब एतऽसँ। ई के देतै? बुढ़चोदी बेटा, माँ बाप जन्मेल को हमरे हो जाओ, हमरे शोधैला आय देखा के ना लगे कि जना राक्षस छे, राक्षस। बूढ़ चौदह जन्म मुंह में के लाइट देखम ठाड़ भए जा। बुढ़चोदी बेटा नहीं तक है ने, बुढ़चोदी बेटा नहीं तक ले खो खाओ, ओना नहीं तोर जाइ छौ तऽ आब जतौ ने तोर खाओ, तोरी माय के खा। सार ससुर उतर न रे, सार ससुर उतर न रे, नहीं उतर भी। काल जे तू नहीं गेला बूढ़ चौदह जन्म तऽ तोरा माइये के हम आनि लेबऽ। ए की कहू, आइ अहाँके बाबू खेलक खीरा ताजा, आइ आइ तऽ हम अहाँसँ पूरा लेब माजा। बाप चोदी नहि तऽ की भेल? ई दाढ़ी हमरा गड़ि जाइए भरि मुँह। की भेल हराम जादी? नहि तऽ लोकक बहूके कहाँ होइ छै दाढ़ी आ मोछ? बही चोद नहि तऽ सबटा दाढ़ी मोछ भए गेलो, हमरा चुप चुप करैत रहैया। बही चोद नहि तऽ चोदी भाई के छौरी नहि तऽ हट, हम तोरा लग नहि रहू।